कम से कम ए पी चैनल म्यूजिक के सब्सक्राइब तऽ कऽ दियौ आओर आगामी भी नीकसँ नीक जनकपुर वालीके वीडियो देखबाक यऽ तऽ प्लीज चैनलके सब्सक्राइब करू बेल आइकनके दबा दियौ आओर वीडियो देख लेली तऽ लाइक तऽ कऽ दियौ आओर तऽ आओर कमेंट कऽ दियौ अहाँके कमेंट हमर मूवमेंट कमेंट बॉक्समे मैसेजमे सेहो अहाँ सब अपन स्क्रिप्ट पठाबू अहाँ सबके स्क्रिप्ट पर हमसब वीडियो बनायब अहाँ सबके मनपसंद। केना छियै यै आँय ठीक छियै ई कते दिन पर फेर आइ मन पड़ल हमर याद आबि गेल हँ अहाँ बुलायवला थोड़बे चीज छियै से अहाँ कोनो सामान नहि छियै की करेजामे छुपाके छलियै अहाँके रखने हँ आ हमर बात छोड़ू ने अहाँ तऽ हमरासँ सुन्दर छलियै हँ हँ भऽ गेलै भऽ गेलै बेसी नहि हमरा दिमाग चाटू की सुनू ने एक दिनके दिन छलै ने। गे माँ कहै छलियै जाइ छी के डाँड़ दुखाइए सुतल आ माँ तऽ घरमे सुतले नहि है तऽ ई गेलै कतऽ ई गे माय गे माय ये कतऽ चलि गेली छत पर नहि देखै छियै। कि दुनू कोइ अपना कोठा पर से हाँ हाँ अपना कोठा पर से हाँ नहि एक दोसर के देखते नहि आँखि थकै छलै। अच्छा गे दीदी ये दीदी गे गे ई देखी तऽ गे ई पानिके टंकी लग छबैक कऽ केकरा से बतियाइ है अच्छा बतियाइ लागिन डाँर नहि दुखाइ हेतै जे उच्च चढ़ि कऽ सीढ़ी पर ले छत पर आ काम जे कोनो कभी कभी माँ ये कनि काम एनी काम उम करू ने नहि ये डाँर दुखाइए तऽ केकरा से बतियाइ ही आ मोबाइल एकरा के देलकै गे दैया गे दैया जाइ छी हम देखै छी एकरा हम आइ तऽ बुझाइए कोनो बात है एकरा पास तऽ मोबाइले नहि छलैए तऽ ई के कतऽसँ मोबाइल लेलकै केकर मोबाइल आइ केकरासँ बतियाइ देखबै छी हम। हँ ओ समय तऽ चलि गेलै की करू। गे माय गे माय गे दीदी गे दीदी गे ई फुलकुमरी रानी छत पर आबि कऽ केकरा से बतियाइए आ ये ई मोबाइल के देलक आ नहि नहि मोबाइल लाउ आ ओना अहाँके लबै छी केकर मोबाइल लाउ तऽ अतरा मोबाइल लाउ मोबाइल ई गे क्यों नहीं गे गे माय गे माय गे देखै छी एकरा ई मोबाइल के के लगैया ये ई मोबाइल के देलक आइ केकरा से रहलियै बड़ निमन छी बड़ सुन्दर छी या यहाँ कोनो सामान छी जे बिसरा जेबै दिलमे बसल छी बाप रे बा गे तब कहै है गे माय गे माय गे मुँह कान बलटकि गेलै झोखरि गेलै बूढ़ वृद्धा भऽ गेलै ई आ एकर देखो ने जुआनी तऽ चढ़ले है 16 सालके जवानी चढ़ले है लभर से बतियाई ये हमरा कथी ला हमर नाक कटबै छियै ये लोकके पता चलतै तऽ की सोचतै की कहतै जनकपुर वालीके साउस कोन बुढ़बा जोरे बतियाई है गे हाँ देखी तऽ गे टोला पड़ोसा गे माय गे माय गे दीदी गे दीदी बतियेबे करै छली तऽ कथी भऽ गेलै। अच्छा बतेबे कर तऽ की भऽ गेलै ये केहन ही गे ये केहन भऽ गेलै नहि भऽ गेलै करतूत केहन ही एकर लोक अपना बेटा पुतोहके सम्हालि कऽ समझा बुझा कऽ रखिए आ ई देखी तरंग लीला वाली के ई तऽ अपने हेलो ये बड़ा निमन लगै छी बाप रे बा ये कते सुन्दर जोड़ी तऽ कथी ला नहि बियाह कऽ लेलकै जाइ छै जाइ छै हम बुढ़वाके कहि दियला कभी बुढ़िया कथी करै छलै छत पर केकरा जोरे बतियाइ छलै तब एकरा नहि एकरा जाय पुट्ठी के चमड़ा जे घुट्ठी लए लटका देलकै ने तऽ हमरो नाम ने जनकपुर वाली जाइ छै हम कहि दियला तब एकरा बुझतै हँ हे हँ सुनऽ ने हँ कथी सुनऽ ने हम नहि सुनै छी हम कनिया सुनना ने सुनऽ ने कनिया कथी है कथी लए कहबो हो एकरा सबके ओना लोक करे है आँय? ओना नहि लोक करे है तऽ केना करै है हिनका जिका नहि हम छी गे दैया गे दैया गे हमरो सबके है घरमे बड़ बुजुर्ग आदमी सब एकरा जी खाता नहीं कहे ई रखता छत पर आबि कऽ, ई छत पर आबि कऽ ई फुसुर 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 आ देखी तऽ मोबाइल जलेने है। गोर लगै छियौ, नहि केकरो कहिया, केकरो नहि कहिया ई बात। उ के छलै से कहि दो हमरा, बस भऽ गेलै। हमरा सबके साथी छलै। कोन साथी? साथी? बूढ़ में कोन साथी बनी है? पहले ही के स्कूले के साथी छलै। आ ई बूढ़ तक ला बतियाइ है ओकरा से तऽ बियाह करा निकलल की ओकरे जोरे? भऽ गेलै, नहि बाज, बढ़िआँ नहि लगै है। बाप रे बा, गई स्कूले कॉलेज टाइम के रहती के कुमारे के साथी से बियाह भऽ जेतै, बूढ़ भऽ जेतै आ बूढ़े काल तऽ रहतै नाक लगले बतियाइत रहतै। हम नहि कुछ जनै छी, जाइ छी ओकरा हम कहला, हिनकर बेटाके जाइ छी कहला, तब हिनका दिमागके ठिकाना करतै। हिनकर जे दिमागके नट भाल्टू जे ढूल लूज भऽ गेल है ने, तब उहे टाइट करतै अतै। तब हम जाइ छी हुनका बोला के लाबला, तब देखबै छी एकरा। छोड़ो हमरा, नहि बजबू हमरा। नहि कहियौ। कहबै हम। नहि, छोड़ दे। तब हुनके कहबै, तब एकरा हम देखबै छी। नहि, एकरा जे घरसँ निकालि देलखिन तब ओकरा केहन भऽ गेलै, केहन भऽ गेलै आँय, बूढ़ भऽ गेलै आँय, उमेर एते भेलै आ तब ई कोन कोन मर्दबा जोरे फोने बतियाइ है से आँय, बूढ़ भऽ गेलै, नाक लगलै गे दैया के दैया गे, हमर नाक कटा देलक ई केहन के मौगी से नहि जानि, मौगिया बुढ़िया मौगी, बाउ हो बाउ, गे दैया के दैया गे दैया गे। केना केना बजै छ? केकरा से बात करै छलियै हम? केरा से बतिया छलियै आँय? स्कूल के साथी छलै तऽ या। अच्छा, ई अभी स्कूल में पढ़ी है? एक दिन के समय रहे कनिया, बुझला? हाँ। अभी जे तू हमरा न फोन केने छ, एक दिन के समय रहे। त ओ समय अखना लातै हैं? लाज शरम नहीं लगी का हैं? अब बियाह शादी बाप रे बाप भेल, अनकर बेटा बेटी जवान भेल, पुतोहु भऽ गेल आ तैयो नाक लगले गे माय गे माय के केहन भऽ गेली गे हैं? हम कते बड़का गुनाह कऽ गेलियै कि तू बात के एते टा के ये बता जा बनेने? लाज शरम तऽ लगै नहीं गे, बजबो करे लाज लगै है, लाज लगै है एकरो के गे दैया के दैया। एकरा एकरा तऽ आब हम एकरा हम देखबै छी, हम एकरा एकरा बेटा के हिनका बेटा के बजबै छी, तब एकरा हम देखबै छी। हम नहि जे एकरा जाय झोटा पड़वा के जे घर से निकलबै ने, तब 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 हमरो नाम नहि जनकपुर वाली। तब देखबै छी एकरा हम। ये कतऽ गेलै ये? चुप, छोड़ो के। सुनो ना। कथी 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 कहिए हमरा आँय? कथी? छोड़ू हमरा। ये कतऽ गेलियै? सुन, नहि छोड़ू हमरा, छोड़ू हमरा, जाउ जाउ नहीं, उठू। ई, कनिया कनिया करी हम। कथी भेल? कथी भेल जनकपुर वाली? केला हल्ला केने छै? कथी भेल? ये अहाँ अपना मतलब एक तू देखै छियै, बुझै छियै? आँय? ई देखियौ केकर मोबाइल है, ई केकर कहाँ मोबाइल, ई के के एकरा देखियौ मोबाइल देने है। आ ई देखियौ और ये बैठ कऽ एहि पर छज्जी अथी पर टंकी के साइड पे छज्जी पर आ बतियाइए, केहन केहन बात बतियाइ छलैया गे माय गे माय, हमरा तऽ बजितो लाज लगैया। कहै अहाँ अपना छलियै कान से सुनलियै, देखलियै? हमरा कान से सुनलियै, आँखि से देखलियै गे दैया गे दैया, ये मरि जाइए, ये झूठ केला बाजब हे। कथी कहै छलियै? अहाँ कोनो सामान छी, अहाँ तऽ हमरा दिलमे बसै छी। ई सब बात ये अहाँ अपना कहू कान तऽ से हमरा सुनलियै? कान से सुनलियै, नहि तऽ कथी अइ? हमरा कथी ने कथी फुराइए, हम नहि रहऽवला छियै घरमे, यहाँ कुलक्षणी मतारी है अहाँके तऽ। ये कोन कोन मर्दवा से रंग बिरंग के बतियाई, लव वाला बात सब। अपना आँखि से आ कान से सब बात सुनलियै? हाँ। आँखि से ये देखलियै? कान से नहीं सुनलियै तऽ कथी? तोरा बारे में कथी सोचते छले, कथी तू कैले है, हमरा तो अभी मन बुझाइयो। निकल घर में से। छोटा उखाड़ ली चकरा हम गई दैया। निकल, निकल घर में से। बेटा, ई गलत बात हो। ना, ई लव लिपस्टिक गलत वाला बात बूढ़ है। में चलो अभी तो बड़ा सही बात है। ई गलत बात हो, ई सही बात नहीं हो। तू अभी निकल जो अपना घर में से, निकल। आ ई मोबाइलो लऽ कऽ जाउ। निकल, निकल जो, भाग ऐसे। मोबाइले जोरे रहतै, हमरा सब जोरे नहीं रहब, जाउ कोई ठाम से। कथी सोचने छलिम कथी? जो निकल। तू तू नहीं जो, हमें चल जाइ छी। हाँ तऽ जाउ ना। बाउ हो बाउ, हमरा नजर से दूर भऽ जाउ जल्दी, हमरा एकरा मुँह देख। जो जो जो, बाप रे, कथी छै, कथी भऽ गेलै? हे भगवान, कथी सोचने छलियै आ कथी भऽ गेलै? ई बुढ़िया बूढ़ भऽ गेलै, नाक लगले है आ ओकरा वजह से हमर घरवला के दिमाग भऽ गेलै के खराब, टेंशन में आबि गेली ओहो, पता नहीं ओहो टेंशन में की कऽ लेतै, नहीं कऽ लेतै। जाइ छी ओकरा समझाबै छी हम। नमस्कार दर्शकबीन, हम पूजा जनकपुर वाली। अपने सब अखन देखलिए वास्तवमे ई एहनो अखनो सबके मतलब समाजमे अखनो एहन एहन बात सब होइत रहै। तऽ प्लीज दर्शकबीन, एकेटा बात कहब कि इंसान कब केहन सिचुएशन आओर केहन मोड़पर आबि जाइ छै जे ओकरा एहन रिलेशन एहन सिचुएशनमे आबऽ पड़ै छै। सबके एकटा उमेर आओर सबके एकटा स्टेज होइ छै आओर ओहि हिसाबसँ जब जँ उमेर ढलै छै तऽ ओ चीजके बस ओकर पास्ट बनिके रहि जाइ छै, ओ बीत जाइ छै ओ पल। लेकिन फिर भी ओहि पलके किछु पलके लेल किछु ने किछु समयमे याद अयबे करैत रहै छै। पास्टके चीज सब फ्यूचरमे बहुत याद अबैत रहै छै आओर ओ चीज बहुत सारा बात सब जे मनमे लागल रहै हइ ओहो सब जाके याद अबैत रहैत रहै छै पहिनेका बात सब। तऽ प्लीज जँ अपना सबके समाजमे एहन एहन चीज सब भऽ रहल यऽ तऽ कमसँ कम माता पिताके जँ किनको एहन टाइपके छै तऽ प्लीज हुनका सबके मनके भाव बुझि दियौ कि प्रेमके कोनो सीमा आओर कोनो उमेर नहि होइ छै। हँ, इसकुल आओर कॉलेज लाइफमे जे विवाहसँ पहिनहु जे एकटा एज होइ छै ओहि समयमे एहन चीज सब जे मतलब जे प्रक्रियामे रहै छै ओ प्रक्रिया सब विवाह भेलोके बावजूद भी किछु व्यक्तिके सच्चा प्रेम भेलाके कारणसँ ओ नहि बिसरि पाबि रहल छै। तऽ ओ सब अपना प्रेमके विवाह भेलोपर एकटा उमेर पयलोपर ओ सब याद करैत रहै छै, ताकि एहि चीजके हमसब एकटा अन्यथा नहि ली, गलत नहि ली। साचा प्रेमके कदर करू, कदर करी आओर असच्चाके हेट करू। ताहि दुआरे सम्मान करी हुनका सबके आओर मनके बात बुझि दी आओर एहि चीजके अन्यथा गलत जादा नहि लऽ कऽ हुनका सबपर अन्याय अत्याचार नहि करी, कैलाकि ओसब शुरूसँ लेके अन्त तक सतायल गेल रहै छै। ताहि दुआरे मनके भाव मनके पीड़ा बुझी आओर सब गोटा सुरक्षित रही, सतर्क रही आओर सद्भावके साथ, प्यारके साथ सब कोइ अपन जीवन बिताबी। धन्यवाद।